बगरिया। हाँ बगरिया। चलिए तो। हाँ चला चला। ए, मजा आबै छै ने बगरिया? बगरिया हमरा डर लगैया, थरथराइया। मगर डर किया लगैया यौ? ए, ये सीटी पर बैठलियै ने। अरे हमर पर भरोसा ये ने अहाँके? ए, अहाँ पर तऽ हमरा पूरा भरोसा ये बगरिया। बगरिया चलू ने, कुछ नहि हेतै, बुझलियै? हमरा बुझाइ जेना उनार भऽ गेली बगरिया। नहि, हम तऽ जमाने से चलै छी। ठीक छै ने बगरिया? हाँ। आ! की भेल? अब ओना कहलेबै तऽ हमहूँ डरि जायब। हमरा बगरिया लेकिन मजा नहि आबैया। अहाँ पिंगला के बगरिया भऽ के एना करबै तऽ लोक की कहतै कहू तऽ? नहि, से तऽ छै, से तऽ छै। केना मजा आबैया ने? एकदम एकदम बड़ मजा आबैया। आ ई बात कहू बगरिया जे गर्मियों में एसी के मजा आबैया ने? बड़ मजा आबि रहल यऽ। हाँ तऽ चलू मजा लै छियै। जवानी के ई तऽ केना धरफड़ है छौड़ा। रे साल बुढ़वा देखै ने हा। अरे माय बाप जन्मा लै छै आ रोड में छोड़ि दै छौ। लो साल बुढ़वा तोरा दुनू के आँख में गोजल भेल हा। हां। बगरिया आँय। ई साल नाइन टा के जोत बड़ा बमसेट बुझाइया। तऽ यौ पक्कल परोड़ बुझाइए। चल। लो साल बुढ़वा बुढ़हाली में जवानी के गर्मी देखबे। दिशा में लेके चलल बगरिया कोन दिशा में? ए बगरिया सुनू। हाँ। संग संग चलू आहा यौ बगरिया। बगरिया, हाँ। रुकू ना। की भेल यौ? आ कहलियै एना के बैठे में हमरा बड़ दिक्कत भऽ गेल, पलथी मारि के बैठू। अरे नहीं मिटा, ओना किया पलथी मारि के बैठबे अहाँ यौ? हम मोटरसाइकिल पर ओना बैठे के हमरा शौक लगल ये बगरिया। लिए लिए ओहो शौक पूरे कऽ लिअ। भगवान। आब चलू बगरिया, आब मजा लगतै। चलिए। हाँ, चलू। चलू। आब वाह। कखनी एतै बुढ़बा, नहि एतै समझमे नहि आबै छै। कखनी गेलै पेंशन छोड़बै लए जे चलि एबै तुरन्ते। एकरा केन गेलियै बैंक वाला सब पैसा एकरे दिअ लागलै बुझाइ। ये कोन ये मन सब में तारी विचार दीदी। कथी भेला? हमर बुढ़बा आयल छनि। कतऽ गेलै बुढ़बा से? बैठल ने। ये दीदी कथी कहू, भोरे 9 बजे गेलै पेंसिल उठबै लए बुढ़बा। ये बुढ़बो के पेंसिल उठे वाला छलै? हाँ, कहलियै जतियै बाजार कनी सब्जी सब लाबै लए, लेकिन बुढ़बा एबे ने केलै पेंसिल उठा कऽ। उहे तऽ हमहूँ सोचने रहियै से घर में कोई नहीं एतै बुढ़बा तऽ हमहूँ जेबै, लेकिन अखन तक एलै कहाँ। आइ जे बुढ़बा एतै हमरा बुझाइए कि एकरा पेंसिल उठलै ने तऽ ई दारू पी के एतै। ए, अहाँ ससुर के उठतै? हाँ, आइए उठे वाला छलैया। तब एकोटा बुढ़बा के टोला पड़ोसा में नहीं देखै छी दीदी की? आ कनिया आइ जे बुढ़बा जे दारू पी के एतै ने तऽ तात बुढ़ केबै ने हम के सब दुआ चलि एलै। अरे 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 अरे। अरे बगरिया, सुनो करा दे बगरिया। की भेल? उतरू ना बगरिया। हाँ। पछाड़ी में पकड़ू तो बगरिया, पकड़ू बगरिया, पकड़ू। गिर केना करै छी अहाँ? पकड़ू ना। गे my, कनिया ई तऽ तोहर ससुर छियऽ। गे दैया, गे दैया। आ, बाद में पहिले बगरिया, पकड़ू। जाउ तोरी भाला में एक चेन अरे गाड़ी पकड़, पकड़ू ना। हे, हमरा बता नहीं हो। धैने रहू, स्टैंड लगवा दिए। ले। बाबू, हाँ। ई बाइक ककर छियै? कहत नहीं के लेलकै बाइक ई? अपने ले लिएगा। हाय। हाँ, हाँ। कुछो से कुछो बाजै छथिन। कुछो एकदम सही बात। कनिया। हाँ। अपन गाड़ी छियै, दू आदमी मिल के ले लियै। अपन गाड़ी? हाँ, हाँ। पैसा कतऽ से लबलखिन? अरे वो वृद्धा पेंशन वाला पाइले रहे। हाँ। तो हम आ बगरिया मिल के पाई जोड़ के लिए ई गाड़ी ले लिए, सेकंड हैंड ले लिए। ए, बुढ़ारी में जुआन बनतै, हीरो बनतै, गाड़ी पर चढ़तै। चुपा छौड़ा के क्या दिन कहलिए बौआ रे हमरा एगो बाइक किन दे तऽ किने ने देलकै। बात करै छी आ सरकार हमरा बुढ़वा सबके पाई दै छलै तऽ से पाई जमा कऽ के लेलियै तऽ तोरा की भेलै? हाँ, तऽ आब खेती पाती छोड़ि देथिन, आइ गाड़ी लए कऽ हिलोर मारना पड़ैत। अरे यही में बोझा झोपबै ने। कनिया, आ दूध धान सब लाबल पूजा करऽ पड़तै। बाबू, हाँ। हम पूछै छियै ई बुढ़वा के लाटा इहो बिगड़ गेलखिन ना? ले। आ बाप रे, बिगड़े वाला बात नहीं कर, हमरा नहीं सेहनता या उ सार बैल गोमना के होते हम खुशामद कलिए एकटा बाइक किन जा बड़ सेहनता लगल या त हमरा किन देलक। दुनू बुढ़वा मिल के कनी कनी जमा क के 61,000 में ले लिएगा। हाँ, हाँ, दुनू बुढ़वा चढ़ते गाड़ी पर टांग तोड़ लेतै। हे कनिया, हे एना हल्ला नहीं कर बगरिया। हाँ। बड़ुआ हाँ अपन पाई ल लिया, हम और कर्जा ल के गाड़ी हम ही रख ले। हाँ, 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 ये हन बात के नहीं बजै छी बगरिया। यौ, ई दुनू मौगी में हर ओहन ने बजैत रहतै। हम सोच रहियै 3-4 हजार टका देतै तऽ घर के कोनो बेगरता करबै, ई गाड़ी कीन लेलकै यौ। हमहूँ कहलियै की कहै छै खेत में खाद कीन के दऽ देतै, लेकिन ई बुढ़वा के तऽ अपने से ने उगरै। करे है। उ सब हेतै छोड़बा अपन करतै बगरिया। आँय अब खाय पिए छी आ तब लंबा टूर में निकले छी दुनू गोरा। हाँ, लॉन्ग ड्राइव पर चल जाओ, लॉन्ग ड्राइव पर। अपना ई सब घूम है तऽ हम सब कुछ बजै छियै नहीं ने, आ हम सब बजबै तऽ एहने ई सब चढ़ते चढ़ते रहते। बस हाँ। चाबी कतऽ है? रुकू। ए, बगर खसुआ। यौ बगरिया, ई बड़ी छोट भऽ गेलै बगरिया। हाँ, ई डोरा डोर में लगायब एकरा। बाबू, हम घर जाइ छी, जल्दी आबत खाना खाइ लए। अच्छा हेतै, हम एकरा धो धा के आबै छियै। इहो खेथिन? हाँ, लाबे ने कनी जे हसे। चलो त ना। ओना तऽ खेने छियै भरि मान, आइ होटल में चलल है। होटल में मांस भात नहीं खा ले ला? माउस भात आ कनी के ओहो चललेगा। गे माय गे, आबी बुढ़बा नहीं लोग के दिया देते। बगरिया। हाँ। चलू, पछाड़ी से हाथ धोबब, अगाड़ी से हम धोबै। होते होते। चलू। बगरिया। आँय। सारे के बेटी सबके देखियो ने केना जरि रहल छै, पैसा लेते पैसा। अरे ओहिना जरि के धुइयाँ हेतै। चलू, आ जाउ। हाँ। ओकर बात में नहीं पड़े के छै। केहन है हमर पार्टनर, अखनी तक ले ड्यूटी में नहीं एलिया, अकेले समला वाला है। अगर कोई लफुआ आयल तो सीधा हुर्र कऽ के भागि जेती। आ तैयो अकेलो काफिर छी, कोनो बात नहीं, आबऽ दै छी आइ के अबै। अच्छा आ रहा एक मुला, आइए आइए। पहले गोली तो ठीक है ना, ओहि दिना गर्दा पड़ि गेल छलै। चल दिया ना। अरे इसमें तो हेलमेट भी नहीं है। हे, हे, रुको। सर, ब्रेक नहीं है, ब्रेक नहीं सर। हे, हे, रुको। क्या है ये हेलमेट? का है हेलमेट? सर, बिसरि गेलियै घरे। बिसरि गेलियै? ई कोन बात है? उतरो, नीचा उतरो। सर, दोसर दिनसँ लगा के अयबै। ये क्या है? ई साली है हमर। साली है तो कभी मन मर्जी चलेगा? आ कनी घुमबा चलल ई साली के सर। साली को घूमने है तो हेलमेट कहाँ है? हेलमेट? सर, बिसरि गेलियै, कहली नहीं। बिसर गेल तो साली को उधर छोड़ दो, चले जाओ, हो जाएगा? सर, आप ये कैसे बोल रहे हो? दिमाग उमाग ठीक है ना? अरे मेरा दिमाग को छोड़ो, अरे इसका दिमाग को कुछ सिखलाओ। अगर गिर जाएगा कहीं पे तो मुंह कान फूट जाएगा, हत्या भी हो सकता है बिना हेलमेट के। सर, हमर मुंह कान फूटे के ना, अहाँ बाप के कथी जाइए ओहिमे? सरकार हमको तालम काहे से दे रहा है? इसी के लिए दे रहा है, सुरक्षा करने के लिए दे रहा है ना। बहुत टेंशन हो रहा है। तुम नीचे उतरो, नीचे उतरो। उतरू तऽ सर, साइड कऽ दै छियै। नहीं साइड करने पर रखो, उतरो। बुलबुक बुक है? हाँ सर, ब्लू बुक है। कहाँ है? ले देखो। सर, घरे छूटि गेलै। घरे छूट गया? सर, साली वाला बात है, बुझलियै, कनी घुमबै आयल छलै सर, छोड़ि के बेइज्जती भऽ जेतै। सर यौ। हाँ। छोड़ि दियौ ने, अहाँ बड़ नीमन छी, बियाह तऽ नहि भेल हैत? नहीं नहीं, पूरा अभी हम यंगे हैं। हाँ, अठा घटा से तो लगते हैं आपने। हाँ, ठीक है, इतना प्यार से साली बोल रहा है तो साली को नंबर दे दो आ चले जाओ। सर, हमर नंबर लऽ लिअ ने। हाँ। हमर नंबर। का बोलू? सर, कहले ने घरे छूटि गेलै सर। तो बोले है ना, साली को नंबर दे दो, चले जाओ। बाद में क्यों गंगाउज कर रहे हैं? पैसा मांगे हम कभी? एक भी रुपया मांगे है ना? नहीं। नहीं मांगे ना, ठीक है, लो। से तऽ अहाँ ईमानदार बुझै छी सर। साली जी है नंबर? मोबाइल नहीं बोकते हैं। मोबाइल नहीं बोलते तो ऐसे काहे बोलते हैं? हाँ सर, लिअ ने नंबर, दै छी हम, दै छियै एकर लाइसेंस नंबर। है? तुम सर, चुप हो। एकर नंबर दै छियै। दे रहा है ना। लिखू ने सर। सालिए वाला नंबर है ना? हाँ, सालिए वाला है। चलो बोलो। 95। 95। 96। 96। 99। 99। 99। 99। 95। 95। भऽ गेलै सर। 2 4 8 10, ठीक हो गया। हाँ, डायरेक्ट एकरे से बात होती। ठीक है सर, चाबी ले लो। तो चाबी ले लो। तुम नहीं हाथ बढ़ाओ, तुम बढ़ाओ। ले लो, जाओ। एक बात सुन लो, तुम कभी भी समस्या में रहोगे ना, हाँ सर, एक बार फोन कर लेना। ठीक है सर। सब समस्या हम दूर कर देंगे। ठीक है। ठीक है सर। Bye bye. सर। अरे तुम जाओ ना, क्या सर सर रखा है? कहली मिस कॉल मारि दे। अरे चुप हो ना, जाओ ना इधर से। अरे पुलिस पूरा पढ़ल लिखल नहीं बुझाइ। बगरिया, पकड़ू ना, सार के मारू। घुमाओ भगवान के ने चार कहने केने गाड़ी चलबै छै? दिमाग नाम के चीज ले तोरा। काका, पहले अहाँ सब ठोकलियै ए, की? हमरा सब ठोकिए बज। ए? बजबा। ठोकर के नाम तऽ हम मुंह लाल कर देबै। अब मारबे थप्पड़, उनते मुँहे लाल कर देबा अखन तऽ हमरा। ठोकि देलियै, बड़बड़ बैठी आइ बड़बड़ बदली। ए, उनते तू दू अथी हमरा साइड पर बचा, उनते हमरा के जा। आई साइड तोरा बाप के छौ खरीदल, बाप के खरीदल छौ। तोरे बाबा के तऽ अपन साइड पर जेबा कि ना? मारब साला। साइड मतलब कथी होइ छै? कोन साइड? हमरा दाना सफा मिललै तऽ नहि गेलियै, कथी के साइड? लवली। आय। ई दुनू बुढ़बा हमरा बुझाय बाप दुनू गाड़ी कहियो चलू नहीं। ए। बेसी जे बनला तऽ सात भीतर तलिक लाठी खोचकारि देबौ बगरिया। आँय। बाइक में तऽ जो कुछो टूट फूट भेल है। नहीं कुछ टूटल है। मार गिरेबै एकरा से। हमरा गाड़ी के टूटल है, पचके हमर गाड़ी। डर भेल छौ कि ने उल्टे उल्टे और जीजा मारा ना दुनू बुढ़बा बड़ पिन कई ए लड़ बे बुढ़ बुढ़ा कदी के रे आगे छोड़ी लड़ भी तू है हट। लड़ भी लड़ भी तू है गाय भाई का बात कर ना बात करी छी लोल फटकेला तऽ लोल में लाठी अखन के उड़ाइ जाब अखन हाँ तू सब जा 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 चलू बगरिया चलू देखियो गाड़ी के टूट फूट भए तऽ भोटी सरका देबै ओ बुढ़बा जा ना कत बात के दिल के तार बनल छ जा जल्दी उठा उठा उठाओ जल्दी बगरिया आएं। स्क्रैच बुझाइया रह दियो जाइ तो मिस्त्री के देखेबै बुढ़वा मिस्त्री है तकरे लग देखेबै चलू आज दिन से ना गाड़ी नहीं चलाबिया नहीं तऽ बात एकदम गड़बड़ भऽ जेतौ छोड़ि दै छियौ निकल आ, जा काका गलती भऽ गेलै हमरे से गलती भेलै महा गलती तऽ हमरा से गलती भेलै नहि हमरे से भेलै सब के को बात गलती भेलै गलती कऽ के गलती गलती बैठू बगरिया बुढ़वा आब सरिया के गाड़ी चलाबी हम तऽ दुनू बुढ़वा के टन सीमन चलि जेबै टन सीना सा तू जब आँखि में मोतिया बिन छाड़ने हो तोरा हमरा जब टन सीना जा गोली आरे खून बे बाबा के रजाओ अरे छोरी के कितना स्पीड मोटरसाइकिल चला रहा है समझ में नहीं आ रहा रुको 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 खून है रोड पर जा खून है मर दे बगरिया बगरिया की हरेले बुआ अपने के की हरेले है हमर क्यों नहीं हरा है अहाँ के हेलमेट कहाँ है हेलमेट का हेलमेट गाड़ी के हेलमेट रो तोरी भाला में होय छौ तोरा कोन मतलब रो बाबा हेलमेट से सुरक्षित रहे आदमी तै के लऽ कऽ हेलमेट पहना के चलबऽ पड़े है मोटरसाइकिल हमरा सब बड़ सुरक्षित छी टोपी पगड़िया के महाशान के तिलक रे तोरा क्या नहीं पेला पड़तो बउआ रे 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 पुलिस बा रे कथी? बाप के तोरा जिम्मेदारी चलो ता अभी करा खींच ले रे ए, बाप के भेड़ देखियौ, अहाँ सब बाप के गाड़ी छौ साल अखन त हम भांग ली त हम देखियौ हम प्रशासन छियै अहाँ सब बूढ़ छी ताहि दुआरे हम कुछो जमाना पर नहि चलाबि रहल छी लेकिन अहाँ आरके कानून सजाय बड़का भऽ सकैया से बात बुझि लियौ आ एकटा चीज कहू अहाँ सब बूढ़ भेली ओनाहितो सरकारके बोझ बनल छी आ कोनो धोखामे एक्सीडेंट भऽ गेल तऽ घर परिवारके आदमीके सबके तंगी उड़ा देबै अहाँ सब से बात कनिको सोचै छियै ए सुनू हँ अरे हमरो बुढ़िया मरि गेलै आ एकरो बुढ़िया मरि गेलै अब हम सब जीबे करबै कते दिन आ मरिए जेबै तऽ की फरक पड़तै है बुढ़वा एक्सीडेंट होए तो कोनो मरे जा है नहीं मरे है नहीं जिया जकर रखे आ धुकुर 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 करे तै के लक घर के आदमी परेशान होए है ना घर से हम ओहने परेशान छी बुझलह ने आ ई लेने छी हम अपना शौक से हाँ अइ पर आइस मौज करे छे दुनू बगरिया मिल के अहाँ दुनू के ढौआ कतऽ सब आते आस बस करे के लेल सरकार वाला वृद्धा पेंशन के ढौआ देखियो बाबा अहाँ सब पेंशन के ढुआ खेबे करै छी ने हाँ। एते मौज मस्ती करबे करै छी हाँ। लेकिन एकटा हेलमेट के कारण हमरा तऽ अहाँके पकड़ऽ पड़लै तऽ ताहि दुआरे अपने सब एक बेर हेलमेट जे लगा लेबै तऽ हमरा कोन जरूरी अहाँ आरके रोकऽ के ये बगरिया ठीक है कहिए हेलमेट से अपना सुरक्षा दोसरों के सुरक्षा हेतै ने ने बढ़िया ज्ञान पेल रहल छै छोरा काल्हि से हमरा सब लगेबै बौआ तऽ ठीक छै अहाँ सब बाबा देखै छियै ताहि दुआरे अहाँ आरके छोड़ि दै छियै आ एना प्रशासन पर मुँह नहि चलेबै रुकू ना चाभी दे ने। पहिले सीख लिअ हाँ एकदम सीख ले जब अहीं सब नहि सिखबै तऽ धिया पुता सब कथी सिखतै अहाँके हाँ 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 नहीं बौआ बुझलियै ने बात लिअ चाभी आ बौआ आ जाओ। बौआ सुन हाँ आ दोसर आदमी जे कहूँ हेलमेट लगा के नहीं आवे हाँ हाँ। तो ओकरा पकड़िए तो बाइरिंग झाड़ दिए पूरे बाइरिंगे झाड़ि देबै की हाँ होते चलू बगरिया अहाँ दुनू के सम्हालि के जाओ फेरो हाँ हेते लगे बौआ हेतै जाओ बगरिया निकलू निकलू धोती फाँसल धोती के कथी कर